महीष भी एलन है, पारा भेलन। अच्छा। आ भोज के बारे में तो सबके यहाँ जे जय जय। जय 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 छै ने। अखन जबकि पहिल तोर चलि रहल छै। एकदम जय। पान मिथिला में भेटै छै, ओ पान अहाँके आओर कतहु नहि ने भेटत। ताहि दुआरे भोज भात मिथिला के- वगैरह इत्यादि में जब पान भेटत तो खाइए टा। खाइए डाली छथि ई सब पूरा एकदम कराम कराम में, कियाकि भोज आइए तऽ नहि सीमित छै, काल्हिो छै जवारी वाला 14 गाम वाला जे हमर सबके कहने देखने हेबै पहिल वाला ब्लॉग में। ई अहाँके भऽ गेल आरबीसी लालमोहन व्हाइट ब्लड सेल, अहाँके ई भऽ गेल अहाँके रसगुल्ला, आ इम्हर राजभोग, राजभोग सब सेहो अहाँके लोडेड अछि एखन। प्रणाम मिथिला, हम मालिक झा फेरसँ एकटा नवका ब्लॉगमे अहाँ सबके स्वागत कऽ रहल छी। आशा करै छी अहाँ सब स्वस्थ हैब, मस्त हैब आओर अपन अपन जिन्दगीमे सब सुख हैब, सुखद हैब। तऽ काल्हिके जे ब्लॉग छलै अहाँ सब देखने हेबै जे काल्हि हमरा सबके गाममे जे छै से बाबाके जे एकादशाके भोज छलै, तकर अहाँ सबके हम देखेलहुँ जे मिथिलामे छै एकादशा भोज केना होइ छै। तऽ हमर सबके जे छै 3 दिन लमसममे भोज होइ छै, तऽ आइ जे छै द्वादशा छै ओतै। तऽ अहाँके जे छै से काल्हि अहाँके भात दालि सबके रहै छै हमरा सबके, आओर आइ जे रहै छै से पूरी तूरीके पूरी सब्जी आओर मिठाइ वगैरह रहै छै। तऽ अहाँ सबके जे छै से हम सोचलियै पहिले जहन जे अहाँ सबके हम पूरा रूपसँ जे छै ई भोजके जे छै मिथिलामे केना 2 दिन 3 दिन भोज होइ छै, एहिके अहाँ सबके पूरा रूपसँ अहाँके हम ब्लॉग बनाके देब आओर अहाँ सबके पूरा बतायब जे कोन कोन प्रकारसँ अहूँ सब जानि पबियौ जे ब्लॉगके माध्यमसँ जे मिथिलाके भोजके बारेमे। तऽ अहाँ सब जुड़ल रहू हमर पेजसँ आओर आशा करब अहाँ सबके ब्लॉग नीक लागैत हुए आओर आगाँ देखियौ आओर आइ की सब भऽ रहल छै। छेना छना रहल है रसगुल्ला के लेल, देखियौ छेना के पूरा छानल जा रहल है टाइट से। इम्हर देखियौ एकदम गरम गरम रसगुल्ला सब अखन निकले रहल छै। भंडार घर में जाके अहाँके सेहो देखबै छी। इम्हर देखियौ ताबे किछु किछु, इम्हर देखियौ पूरा एकदम तैयारी जोर शोर से छै। इम्हर देखियौ एकदम पूरा हलवाई सब पूरा लागल छै बनबै में, दूध पूरा उबलि रहल अछि, पूरा एनाहे स्क्वायर फीट में एकदम पूरा काज चलि रहल छै टाइट से। ताहि दुआरे एतऽ जे छै से काल्हि तऽ कनि बुझियौ 1000 2000 आदमी छलै, तऽ आइ काल्हि मिलाकऽ जे छै से एखन जे छै अहाँके अजुका आओर काल्हिके मिलाकऽ कमसँ कम बुझियौ कमसँ कम 5000 आदमी एतऽ खेथिन। आ 5000 आदमी खेथिन तऽ ओहि हिसाबसँ अहाँके इंतजामो करऽ पड़तै ने। अपना सबके मिथिलामे जे छै से किछो भऽ जाय तऽ देखियौ सबसँ प्रथम चीज मानल जाइ छै भोजनके। तऽ भोजनके जे अहाँ सब अगर ध्यान देबै, अगर मिथिलासँ जुड़ल हेबै, किछु रहै नहि रहै, अगर कोनो भी पाहुन आबै छथिन, जेना भोज खाइ लए आबै छथिन, सब हमसब पाहुन तुल्य भेलखिन हमरा सबके, तऽ हुनका सबके जे छै भोजनके लेल प्रतिबन्ध जे छै से पूरा तरीकासँ कयल जाइ छै, पूरा एकदम ढङ्गसँ कयल जाइ छै। ताहि दुआरे ओहिमे कोनो भी प्रकारके कमी नहि हेबाक चाही। हमरा सबके मिथिलामे घर भले ही घर खपराके रहै, लेकिन भोजन जे छै से आदमी जे छै से हरदम 4 रङ्ग 5 रङ्गके करिते छै, अपनो खाइ छै आ दोसरो आदमीके खुआबै छै। ई लालमोहनके तैयारी भऽ रहल छै कि रसगुल्लाके? रसगुल्लाके पूरा एकदम पूरा लागल छै ई सब पूरा एकदम कराम कराम में, कियाकि भोज आइए तऽ नहि सीमित छै, काल्हिो छै जवारी वाला 14 गाम वाला जे हमर सबके कहने देखने हेबै पहिल वाला ब्लॉग में से काल्हि हेतै। तऽ आइ जे छै से अपन गामके लेल द्वादशा वाला भोज हैत से हैत, तऽ अखन ओकरे तैयारी चलि रहल छै। कोलका तैयारी सेहो इएहमे ऐड छै। अहाँके पानके तैयारी पूरा टाइट अछि भोजके लेल। ई 2 घंटा पहिले से तैयारी करऽ पड़ै छै ई चीजके लेल। भोजन केने जाउ आ पान देने जइयौ, ई भेलै पाचक भोजनके बाद अत्यंत जरूरी चीज छै ई। क्यों पंडीजी, छै कि नहि जरूरी अपन सबके मिथिलामे? मिथिलाके पान एहन अहाँके कतहु नहि भेटत। जे पान मिथिलामे भेटै छै ओ पान अहाँके आओर कतहु नहि ने भेटत। ताहि दुआरे भोज भात मिथिलाके- वगैरह इत्यादि में जब पान भेटत तो खाइए टा। खाइए डाली पान, मखान आ माछ मिथिलाके ई नामी चीज भेल। ई हिनकर दोकान छनि भगवानपुरमे, ई शायद ताहि दुआरे हिनकर हाथ हाथ स्पीड देखैत हेबनि चलैत, नॉर्मल आदमी बुझे नहि सम्भव छै। क्यों गणेश चौरसिया अहाँके नाम छै ने? हिनकर दोकान भगवानपुर चौक पर छै, देखायब हम अहाँके कहियो। ई सब चीज बिना नॉर्मल आदमी बुझे एते स्पीड नहि सम्भव छै, से अहाँके हाथके स्पीडसँ पता चलैत हैत। देखियौ भोजके दृश्य द्वादशाके एखन पहिल तोर बैसल छै, ताहिमे अहाँके कमसँ कम 500-600 सए आदमी अहाँके देखाइत हेता। एहन एहन हमर सबके 3-4 तोर चलतै, ताहिके बाद जाकऽ अहाँके जे छै से बारीक सबके आबै छै बेर अहाँके 12 बजे रातिके बाद पारस तारस, ओकर बाते अहाँ अलग छोड़ि दियौ। देखबै छी अहाँ सबके पूरा। देखै छियै हमर सबके जे द्वादशाके भोज होइ छै तऽ दूर दूरसँ आबै छथिन हमर सबके जे छै, तऽ अपनो तऽ बहुत रहै छै हमरा सबमे, तऽ ककरो छोड़नाइ हमरा सबके लेल सम्भव नहि रहै छै। ई सब जे छथिन भाई साहब सब झंझारपुरसँ आयल छथिन। आ बुझियौ हमर सबके गामसँ कमसँ कम झंझारपुरके दूरी कमसँ कम 20 किलोमीटर हेतै, छै कि नहि यौ? आब ई बुझबै जे अहाँ सब खायके भावनासँ क्यों नहि आबै छै, एकटा होइ छै प्रेम अपनत्वके भावना छै। दरभंगासँ सेहो इम्हर देखैत हेबनि कते आदमी सब वेटिंगमे छथि। देखियौ इहो सब दरभंगा मधुबनी हर जगहसँ आदमी सब आबै छथिन खायके लेल। ई सबटा गुरुजी का कहियो कनि कनि हिनका भोजके बारेमे जे भोज के बारे में कहियो। की मतलब अखन जे छै महीष भी एलन है, पारा भेलन। अच्छा, आ भोज के बारे में तो सबके यहाँ जे जाय जाइए। जय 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 छै ने। अखन जबकि पहिल तोड़ चलि रहल छै, एकदम जय जय। 500 600 आदमी छियै। आब एहन एहन 3टा 4टा तोड़ सब आइटम बढ़िया है। बहुत हिनका बढ़िया, खुशखबरी छै, महीषो भी एलन है हिनका। सही बात छै। आब देखियौ भोज के बाद अपन तहन दूध पीता यौ। साधन जी कहियौ, दुल्हन केहन छै भोजन? टाइट से कहियौ ने, सुनबो करथिन आदमी तहन ने। भोजन नहि गेलै यार, भूखले बैठे छी एखनो। हैं बुझि पड़ै छै भूखले छै, तऽ एखनो हिनका देबऽ पड़तनि। आ रंजीत के हमर देखियौ, देखता कि मुड़ी नुका लेता की रंजीत? अच्छा छै खेनाइ? खाते हैं। हाँ। अभी मिठाई आएगा। अभी मिठाई के लेल वेट कऽ रहल छी। तऽ एखन जे एहन नहि छै ने जे मिठाई दुआरे ई सब आइटम नहि खेलियै? नहीं नहीं। पेट भरि कऽ खा रहल छी ने, भुगले पेट नहि जेबाक छै। हैं? हँ, से तऽ अहाँके देखल जायत, सब आदमी देखबे करता अहाँ कतऽ घीचै छियै। इम्हर देखियौ ओकरा सबके, सब जलधर रूपमे लागल छथि खाइमे। यौ पंडीजी, पुलाव ठीक छै? हैं? एक नंबर लागि रहल छै। काल्हि अहीँके नाम पर सब आदमी देखलखिन हँ तऽ कहलखिन हँ, ठीक है, पंडीजी कहि देलथि तऽ ठीक छै सब किछु। क्यों ठीक छै? एकरा देखियौ, ई जतऽ बैसत खाइ लए, एकटा दूटा बाउंसरके लऽ कऽ बैसत, तऽ हमरा कहत जे अहाँ आबि जाउ आगाँ बाउंसर, एकटा आइ देखियौ एकरा रखने अछि। एकटा बाउंसर एकरा रहनाइ जरूरी छै एकरा लग, एकरा बाउंसर के। हँ, खाइके लेल हिनका चाही बाउंसर। हँ, भोजन ठीक छलैए? सबटा जाइ छै ने? कोनो दिक्कत नहि छै ने घरबैयाके तरफसँ? आओर कोनो कमी तमी अहाँके हिसाबसँ नहि ने? काल्हि वाला बैट बॉल पहिले उठि चुकल अइ, ताहि दुआरे छै आइ पचमेर छै। तखन अहाँके दूटा मिठाइ अहाँके देखैके भेटत। ई खाजा भेल, एम्हर अहाँके लड्डू सेहो उठि चुकल अछि। आब ओहिके बाद आगाँके आइटम अहाँ सबके देखबै छी। ई तऽ भऽ गेल अहाँके एक तरफके, आओर एकटा हम आओर बैसल छथिन। एतऽ जे छै से अहाँके पर्याप्त जगह नहि भेटलै, वर्षाके एखन टाइम अछि, ताहि दुआरे अहाँके एकठाम आओर अहाँके हम देखाबै छी अहाँके जगह। देखियौ एक जगह आओर अहाँके आदमी सब बैसल छथि। देखियौ इहो दलान अहाँके फुल अछि। ई पहिले तोड़के अहाँके दर्शन देखा रहल छी एखन। इम्हर देखियौ यौ, डियन चलि रहल छै भैया भोजन। देखियौ ई छै भंडार घरक दृश्य। ई अहाँके भऽ गेल R B C Lalmohan, white blood cell अहाँके। ई भऽ गेल अहाँके रसगुल्ला, आ इम्हर राजभोग। राजभोग सब सेहो अहाँके लोडेड अछि। एखन एखन लालमोहन परसा रहल छै, आओर ई पूरा अहाँके घर भरल है। इएह घरमे नहि छै, दोसरो घरमे छै। एखन अहाँके आब लोड करै लए आदमी सब आबि रहल छथिन। लालमोहन भऽ गेल कि उम्हर? लालमोहन भऽ गेल। आ रसगुल्ला राजभोग के बारी छै। पहिले राजभोग चलत ने? राजभोग। पहिले राजभोग चलत। इम्हरका भऽ देखियौ, अखन तक हलवाई सब पूरा अस्त व्यस्त, टाइट मूड में पूरा सब तैनात छथि। अहाँ सबके जे बुझाइत हुए 2 पीस 4 पीस वाला बात नहि छै, चलू। 10 पीस का वाला काज एतऽ होइ छै। क्यों भाई साहब? देखियौ पूरा पारस के तैयारी चलि रहल छै। ट्रैक्टर पर एकदम भवेश जी छथि चालक के रूप में, आ ओमकार अछि लागल। फोकस करू सुजीत जी पर। हाँ भैया, फोकस के लिए। हाँ, इम्हर देखियौ, इम्हर फोकस करा दियौ। देखियौ के के छथिन। इम्हर झुना जी छथि फोकस में। खेनाइ देखा दो। इम्हर हिनका देख लियौ, सब आदमी के देखियौ, खाना देख लियौ पूरा एकदम। देखियौ पूरी, ई भऽ गेल पुलाव, दाल फ्राई, दाल फ्राई, मोहन मोहन एंड मटर पनीर। आ देखियौ ट्रैक्टर ऑन भेलै आ सब पाछा पाछा। पारस के यादाश्त देखियौ। लाइटो रहतै तब ने आगे। ओहि मामा एकदम ड्राइविंग कर रहल छै, ड्राइविंग सीट पर बैठ कऽ। लाइट दही ने आगा तोरो, तहन ने देखतै मुखान। हँ, देखियौ पूरा जल्दर देखा। आब उम्हर से देखबी। हँ, आब आगा लऽ चलू गाड़ी। ई भऽ गेल एकदम पारस के असली मजा। ई भेल गाँव के असली मजा।